आइ अहाँ सब लग एगो बात राखै लए एलहुँ हन। आशा अछि अहाँ सब समझबै हमर कहैके की मतलब छै, की उद्देश्य छै। हम अहाँ सबसँ ई कहऽ चाहै छी, जेना अपना सब जे छियै ई अवस्थामे जरूर छियै कि सही गलत समझि सकी। तऽ जेना अपना सबके मम्मी पापा भाय बहिन या हस्बैंड किछु गलत कहै छथिन या करै छथिन, अपना सब मना करै छी। जेना मम्मी किछु कहत तऽ कहै छै माँ तू एतऽ गलत छेँ, एना नहि तऽ करबाके चाही, सबसँ कहि दै छियै। तऽ अपना सबके ई हक नहि छै कि अपना सब सासू माँके किछु कहि सकियै। आब जेना सासू माँ किछु गलत कऽ रहल छथिन तऽ अहाँके कर्तव्य अछि कि माँ अहाँ एतऽ गलत छी, अहाँके एना नहि कहबाके चाही। तऽ फेर माँ सब, सासू माँ सबके ई चीजके बुरा किया लागि जाइ छै आओर हुनका सबके सीधा कहनाइ कि अहूँके बेटा अइ ने, अहूँके देखब, अहूँके पुतहु हैत। तऽ एहिके मतलब की छै कि मतलब हम किछु हुनका गलत कहि देलियनि या ओ किछो गलत करथिन बस हमरा हूँ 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 हूँमे करबाके छै। एना थोड़ी होइ छै भाइ। अगर अहाँके हम पुतहु छी, हम गलत छी, हमर समझाबू, अहाँ गलत छी हम अहाँके कहब, लेकिन नहि। आओर हमरा सबसँ बेसी ई बातके बुरा लागल कि सामनेवलाके अहाँ जे किछु कहि दियौ तऽ ओ अहाँके कहत कि अहूँके बेटा आयत देखब। मतलब अहाँ चाहै छियै कि अहाँके पुतहुके दिक्कत हुए अपन पोतासँ। भाइ ओ अहाँके पोता अइ, केना बाजि लै छियै। हमरा ई चीजके बहुत दुखी भेल। बाँकी आओर कोनो चीज नहि छै भाइ, अहाँ गलत छी सही छी हमरा आब किछु कहबाके नहि अइ। लेकिन अहाँ सब बतबियौ दोस्त कि अपना सबके हक किया नहि भेटै छै कि अपना सब सासू माँके ससुरजीके किछु समझा सकी। माँ बापके तऽ अपना सब फटसँ कहि दै छियै माँ तू गलत छेँ, पापा अहाँके अहाँके गलती अइ ई। आओर इएह हक अपना सबके किया नहि भेटै छै जे अपना सब सासू माँके ई चीज बता सकी। हमरा आइ तक किछु समझमे नहि आयल। अहूँ सब सङ्गे एना भेल हन या अहूँ सब ई चीज झेल चुकल छी तऽ हमरा कमेंटमे जरूर बतायब, ताकि हमरा अन्दर ई आबि जाय कि सबके इएह हाल छै भाइ।